आब टॉस हैत अहाँके मेन अम्पायर टॉस करेतै। टॉस के नियम अहाँ सब जानि लियौ, टॉस कथी से हेतै। टॉस करियौ अम्पायर साहब, टॉस हैत चप्पल के। ई विनर टीम के भेटत। ई नाश्ता भऽ गेल अहाँ सबके। चलू आब अहाँ सबके बतबै छी ई मैच के केहन की रूल छै। दुनू कप्तान सुनू, मैच रेफरी भेल हैया ई है match referee mister Davis, match referee mister Billy Bowden, third umpire, प्रधान अंपायर आनंद मिश्रा आर सेकंड अंपायर सार। ठीक है, आब टॉस हैत अहाँके मेन अंपायर टॉस करेतै। टॉस के नियम अहाँ सब जानि लियौ, टॉस कथी से हेतै। टॉस करियौ अंपायर साहब, टॉस हैत चप्पल के। एक्शन चप्पल के। के बजबै? हाँ बाजू। एक्शन। हाँ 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 एक्शन। हाँ, अहाँ जे टॉस जीतलियै अहाँ की लेबै? हम बैटिंग लेब। बैटिंग किया लेबै? बैटिंग एहि लए लेबै कियाकि एतऽ चेज केनाइ कनि मुश्किल छै। ठीक छै, तऽ बैटिंग अहाँके अपन 11 टीम के साइड करू। अहाँ बॉलिंग भेलै, अहाँ एहि पर की कहऽ चाहबै? अहाँ केहन अपन विचार दियौ एहि पर। विचार इएह छै जे हमरा सबके बॉलिंग भेटल है, बढ़िया से बढ़िया हम सब गोटा खेलऽ के कोशिश करबै आ जीतऽ के कोशिश करबै। हमर टीम से उम्मीद है जे बढ़िया परफॉर्मेंस देथिन ई पिच पर। पिछला बेर अहाँ हारि गेल रहौ। हाँ, पिछला बेर हारि गेल छलहुँ, ओकरा हमरा गम नहीं है। पार्ले जी बिस्कुट तऽ हमरा खेलल भेटल छलै ने, अहू बेर हारि गेल तऽ पार, लेकिन कोशिश करब जीतऽ के। ठीक ठीक, एहि बेर आब चलू अहाँ सबके प्राइज देखाबै छी, एहि बेर की की मिलतै। ई विनर टीम के भेटत। ई नाश्ता भऽ गेल अहाँ सबके, ई दुनू नाश्ता आ ई भऽ गेल मैन ऑफ the match. आ ई best fielder, best catching, best ball beat करऽ वाला। ई हजमोला जे जते कैच छोड़ता हुनका भेटत ई हजमोला पचनौ। कोनो कमी नहि छै एकदम। अंपायर प्राइज आ सब प्रायोजक देलखिन है, हुनका नाम नहि कहब, बड़का बड़का आदमी छथिन। आ जकरा ई सबमे दान पुण्य करऽ के वएह अगला साल करब, एहि बेर आब फिक्स छै। देख सकै छी हमर टीम में एते सदस्य छथि और 11 टीम प्लेयर छै, लेकिन 8 प्लेयर बैटिंग पूरा करता 11 के 11, लेकिन फील्डिंग जे छै ओ सिर्फ 8 प्लेयर से लगता है, किया तऽ कनि जगह कम छै और शॉर्ट बाउंड्री छै ताहि वजह से। हमर सबके ओपनर बैट्समैन छथि धीरज कुमार उर्फ बम बम। जाओ बम बम, टीम के नाम रोशन कऽ के आयब। हमर ओपनर बैट्समैन उतरि गेल छथि और बॉलिंग पर छथि पुष्कर। और पहला हमर सबके रन निकलल है, सिंगल के साथ खाता खुलल है हमर सबके टीम के। और नया बैट्समैन एलथि है स्ट्राइक पर, ओ तऽ उम्हर चलि गेलथि। हिनकर नाम है प्रशांत। 4 रन, पहला खाता 4 रन के साथ हमारे टीम का खुलते हुए। पेटे पहाड़ छै, अपना में टकराबै छै ना एना। और अब तक विकेट भ गेल। फर्स्ट डाउन बैटर है नमन। अनलिमिटेड ओवर छै, जते खेल सकै छी ओते खेल सकै छी अहाँ। 4 रन जाते हुए और अब तक विकेट गिर गेल। कैप्टन साहेब कैप्टन आउट भऽ गेलखिन, बाप रे बाप। और एहि तरह से कप्तान आउट भऽ कऽ आबि रहल छथि वापस। कैप्टन साहब खुद आउट भऽ गेल छथि। टुक टुक जा रहल छथि अगला बैट्समैन। बाउंड्री लाइन पर गेल बॉल और एहि तरह से एम्पायर के इस फैसला के इंतजार कर रहल छी हम और एम्पायर आउट दऽ देलखिन। रोशन जी जा रहल छथि अगला बैट्समैन और बॉलिंग कयल गेल। बैट्समैन पूरी तरह से बीट कऽ देला ई बॉल के। कुणाल के टीम के सब प्लेयर बहुत उत्साह में दिख रहल छथि। हाँ, तू पेट कनी सटका कर। अगला बैट्समैन बॉल के खेलला, एम्पायर के इशारा not out के भऽ रहल है। रिव्यू के इशारा देल गेल। देखिए देखिए रिव्यू जाइ छै कि विकेट पर के नहि। देखिए तू ल जाकर। दिनकर भाईजी हमर सबके आन बान शान उतरलथि है बैटिंग पर। आब जाइ छथि गुड्डू भैया हमर सबके। इनकर पेट खाली देखियो, इनकर पेट के कमाल देखियो। हम सब रिव्यू ले लियो। Not out. आब हमर सबके टीम के नाक कान बचबा लेल अनंत उतरता। अनंत झा हमर दोस्त। आब जीजा साला के बॉल फेंकत और जीजा साला के आउट कऽ देलथि। की भेलै? कतऽ गेलथि? घर झंझारपुर। आब उतरलथि है हाथी बाबू और एतऽ आउट भऽ गेलै। आब मोलू बचलथि है, लास्ट विकेट छथि हमर सबके होप छथि। एतऽ लास्ट विकेट छथि मोलू और मोलुओ आउट भऽ गेल। हमर सबके टीम जे है ऑल आउट भऽ गेल। 9 रन पर 10 रन पर जीत है। आब हमरा सबके केनाहितो कोनो स्ट्रेटेजी बनाबऽ पड़त, ताहि हिसाब से बॉलिंग करऽ पड़त, ओहि हिसाब से जीतऽ पड़त। अहीं जाओ। हाँ हम ही जाओ। ढोलू बैटिंग जेता लेता नहीं। ढोलू 11, ढोलू 11 पहले बॉल पर। नहीं नहीं नहीं, अहाँ आउट छियै बेमानी नहीं। ए मर जायब, केओ काम नहीं देत। पार्ले जिला एते मेहनत नहीं करू। अंपायर की छै? आउट छै, आउट छै, ठीक छै। बैटिंग में छक्का मारता ही डरे। हाँ, आप जहरपुरिया बैटिंग एलत है। जहरपुरिया हिनकर बॉडी लचली लचीला छै, लचीला छै। अरे गुड गुड, नहीं गुड बैटिंग। ई हवो में उड़ सकै छथि जहरपुरिया के बैटिंग। ओहो यो आउट भऽ गेल। टीम के रन बनाओ दू हाथ से, दू हाथ से। इम्हर दर्शक सब अय, बच्चा बुच्ची दर्शक सब देखऽ लेल मैच। डबल हाथी एलत है बैटिंग करा। डबल हाथी। अब हमार टीम के सबसे पागल झगड़ा करे वाला खिलाड़ी चल गेल। आब हाथ में 6 विकेट है, 10 रन चाहिए। अरे हम सब जीता है। रनो बनाबी ने क्यों रे? छक्के मारि लेलहुँ दूर। आब ये तो मेन खिलाड़ी विकेट गिर गेल। आप विकेट के बाद 6 विकेट गिर गेल। अब 4 विकेट बाकी। हाँ, रिंकू सिंह गेलो है। रिंकू सिंह सबसे छोट प्लेयर टीम के। ओ छोटा छेदिया ला, छोटा छेदिया, छोटा छेदी। ओहो आब एलै है सबसे बड़ा खिलाड़ी। एकरा से बड़ा पृथ्वी पर खिलाड़ी नहीं छै। हाँ ओ लाला जी 0 रन तक पूरा विकेट, 10 के 10। कनि ओ कप्तान के मुंह देखब, मैच है और देखाब यौ। अहाँ 2 मैच जीतियो जाओ, ट्रॉफी घरो ल जाओ। 0 सर्व। पहिल इनिंग हम सब हारि चुकल छी, आब दोसर इनिंग शुरू है। 10 से 6 विकेट। सबसे चौथा है ये, एकरा से डबल चौथा, ट्रिपल लेयर के चौथा, मेन कप्तान चौथा, पकड़ चौथा, चौथा। आ खाली गप देत भाईजी, रन बनायल हुआ बनायल। हैया चौथा, हैया चौथा, जहर जहर चौथा, सब चौथा। चलू आब करीब ब्रेक भेला हमरा सबके। आब चलू सब गोटा नाश्ता पानी देखियो, सब बच्चा बुच्ची सब में बटायत। आब हमर सबके जते भी टीम मेंबर छथि, दुनू टीम मेंबर में नाश्ता पानी बटायत। आब आओ आओ लंच ब्रेक लिया। हाँ, चिनिया बादाम पहले दियो। हाँ लिया लंच ब्रेक लिया। हाँ देखियो हाँ लिया। अंपायर साहब के सर्वमान्य छथि, पहले उनके दियो। सफेद अरे मैच रेफरी पहले सफेदो को देबो दे। हाँ। जेना लगै छै भोज में बैसल छै। भोज खाय सब बैसल छै। नहीं कोशिश करब। बहुत बढ़िया फील्डिंग भऽ रहल छै टीम के। की भेलै? चौका भेलै ने? एक बार देखबियौ ने साइन। आउट भऽ गेलखिन कैप्टन जी। मैं गए। खेबै हो भैया। मैन ऑफ the series केकरा देबै? हम है 11 विकेट। हर्ष आओ। मैन ऑफ the अपने के हां सीरीज लेबा पर अहाँ के मोन केहन कहैया? बहुत खुशी, मोन उछल रहल है हमरा। ठीक छै, चॉकलेट खाओ, ताकत दे। मैन ऑफ the match पहिल मैच के दियौ। हर्षे भेलत man of the match. Best catch के अवार्ड दियौ। प्राइज 5 स्टार। अहाँ के ई लेला पर केहन अनुभव? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मुंह में पानि आबि गेल। मामा जी हम बेस्ट के पास है। बैटर के अवार्ड दियौ। बेस्ट बैटर। अंपायर साहब खुद खेल। नहीं नहीं, गलत बात। बेस्ट बैटर दियौ, बेस्ट बैटर। पहले हम देव जे हमरा बहुत बढ़िया लागल, एगो बहुत लंबा चौका मारने रहे, उहे मारने रहे। हाँ तो अनंत के आनंद जी अहाँ 10 स्टार लगा 5 बीघा दूरी पर चौका मारल एहि पर अहाँ की कहब? खाओ और लंबा अगला साल फिर मारब। चलो सबसे ज्यादा गुहा बैटर के प्राइज दियो। कुणाल बाबू सबसे चौथा बैटर अहाँ के केहन लाग रहल है प्राइज लऽ कऽ सबसे चौथा बैटर के? बहुत बढ़िया। नीक तऽ नहि लागैया, लेकिन हजमोला खायब तऽ कनी नीक लागत। सबसे इमेजिंग प्लेयर के अवार्ड दियो। इमेजिंग कम एज के बच्चा के amazing player, Darshu. Amazing player, amazing player के अवार्ड दियो। देखिए अमेजिंग प्लेयर अवार्ड लगा अहाँ के केहन लाग रहल है? नीक लागैया। बहुत नीक लगे। सबसे हाँ छक्का मारे पर प्राइज सेहो मिलते जे सबसे छोट बच्चा छथिन दियो अंपायर साहब। अहाँ के केहन लागि रहल है छक्का मार के? नीक लागैया। बेस्ट चौका के प्राइज अहाँ के जा रहल है नमन के। बेस्ट चौका के प्राइज दियो। ई अहाँ के लऽ के केहन मोन में भऽ रहल है अपना आप के? बहुत खुशी भऽ रहल है, लेकिन शरीर अहाँ कनि बनाउ आ कनि खूब बढ़िया से अहाँ खेलू। दुनू मैच में जे पहिल बॉल पर आउट भेलै तऽ हुनका 5 स्टार अहाँ दियौ। अहाँ सबके याद हैत के पहिले बॉल पर आउट वाला खिलाड़ी दू मैच में 2 बेर गोल्डन डक। अहाँके ई लऽ के केहन मोन भऽ रहल है? कनी अखने हजमोला खेलहुँ, खट्टा लागल, आब कनी मीठ भऽ जाय। दोसर मैच के मैन ऑफ the match दियौ। के छथिन? अहाँके ई मैन ऑफ the match लऽ के केहन अनुभव भऽ रहल है? बहुत नीक अनुभव भऽ रहल है हमरा। सबसे ज्यादा बॉल बीट करऽ वाला और पचाबऽ वाला खिलाड़ी कचरा के डबल 5 खुअबियौ हुनका। बहुते बॉल बचेलखिन हैं। आइए ओकर बेस्ट बोल्ड अवार्ड पोलाड पोलाड मिस कालिया। मिसेस कालिया दियौ। अहाँके ई लऽ कऽ केहन अनुभव भऽ रहल है? अच्छा लगै छै हमरा। ई एकटा लालो छथि, ओ सबसे गुहा छथि, हर साल गुहा हुनका ई चॉकलेट से नवाजू। एहि किछु दुआरे नहि केलखिन हैं, खाली एगो टीम पर बोझ छलखिन। बोझ लए अहाँके प्राइज मिलल। अहाँ बोझ छी। हाथी डबल हाथी के चॉकलेट खुआल जाय। डबल हाथी मोलू शरीरे लागै छै, ओना करै किछु नहि छथिन, ताहि लेल दू गो दऽ रहल छै डबल हाथी के नाम। सबसे सीनियर खिलाड़ी के मौसम्मी 3 प्रकार के चॉकलेट और सीनियरे देता। लिया सीनियर के सीनियर देता। अहाँ के ई लऽ कऽ केहन अनुभव भऽ रहल? बहुत नीक लागल। एहि बेर प्रथम बेर गाँव में खेललहुँ क्रिकेट। पुराना अपन बचपन हमरा याद आबि गेल। हाँ, चलू बहुत नीक लागल। तरफ जहाँ हर साल आओ, हर साल हर साल 31 तारीख का हर साल हम आयब। प्राइज डिस्ट्रीब्यूशन के दौर समाप्त भेल। आ विनर कप और रनर कप देल जाय। प्राइज दियौ सेफाडो। अहाँ किया हारै छियै हर साल? अहाँ के ई लऽ कऽ केहन अहाँके बड नीक अनुभव बैटिंग भऽ होइया रहल नहि? अनुभव हमरा अति सुंदर भऽ रहल है। जेनाकि कहने छलखिन हैं हमर सबके टीम के मेंबर, जे सब पेटू टीम छथि, हम सब छी पेट लऽ के जीवैत छी। पेटू टीम पार्लेजी खाय के मोन होइत रहैया तऽ सोचै छियै चलू हारिये जाइ छी, पार्लेजी तऽ भेटत। सेफाडो मैच रेफरी सब लिअ, प्राइज लिअ। हम मौसम्मी हमसब खेल। हाँ हर साल अहाँ सब जीत कऽ केहन अनुभव लगैया? हम सब हर साल जीते लेल आबै छी। ओ हुनका ओ तऽ इहो बात सहिए कहलथि। नहि कोनो टीम के एहिमे नाम नहि लेबऽ के जे सही किया कहलथि। अहाँ ओतबो बड़का खिलाड़ी नहि छी। हाँ इहो बात। हाँ अपन व्याख्या दियौ। लेकिन जे ओ कालिया जी छथि, हाँ ओ हमर दोस्त छथि, ओ हमर घरे पर कहि दै छथि जे हमरा पार्ले जी के खाय के इच्छा है। आराम से बिना प्रैक्टिसे के जीत जाइ। नहि सुनऽ मे आयल अहाँ 15 दिन कड़क प्रैक्टिस केलियै एहि मैच में। 15 दिन करितहुँ, लेकिन हिनका बुझल रहा जे ई हारबे करता तऽ 5 दिन खेलहुँ। ठीक ठीक। हाँ एक एगो देने पड़ जाइयो। ई प्रसादी लाओ प्रसाद मैच के प्रसादी। ई सब जे पेट लऽ कऽ जिंदा रहै छै तिनकर टीम से शुरुआत हैत संतरा। रे कनि ओ बतेतौ। सब ताकत वाला चीज खा रहल है। मौसम्मी मौसम्मी खा रहल छी हमसब। बहुत जूस तऽ नहि भेटल। ई आयोजन हर साल 31 तारीख के होइए। इहो आयोजन सफल भेल। एकर प्रायोजक रहत बहुत बड़ा आदमी, विदेश से देने रहे चंदा, ताहि पर भेलैया। अगला साल जकरा चंदा देबऽ के हैत ओ दऽ सकै छियै।